हो रे सौतीन जन्मा के हमरे घर में फेंक के चल गेली राखू नहीं सकै के जतेका के भ गेली आ पर दिन त कथि तो रे छोरा नहीं तन हमरा पीत लहरा के ध दिए बने खाइ दे ने पिया दे बस सब दिन ओकरा में लागल रहू हम कहा बिना मन जरा के ध दे हप कपड़ा खींच दे त गए धो दे मम्मी नहलिए त फलना चिलना हमी जो मोतार हमरे मम्मी कहि दिया आ गेल छली कत र खेला खेला गेल छले पड़ते के तोर बाप आबि के पागल तन जो घर में आप जो हुमक बनाओगा रे अभी जो त कल पर कपड़ा छोड़ जो तोर खींच के जो त मामी हम या कपड़ा खिंचबै पेन छी आ त खींच दे के अत बेटा के जन जे बदैया आ कनिया कहू न बाबू ई छोरा के हरदम हबके ने दबके ने केला रहै छै एगो तो तोरा विचार नाम के चीज होय छै कि नै ओमे विचार के कोनो बात नहीं है ना आ ये बेटा बच्चा भी कपड़ा खींचे वाला ई बच्चा है हैं त खींचतै नै त भर दिन बड़ धने थे अभी कथि कहू आब ससुर लगबै ध दल की अब त जन्मा क धो तक के तोरा भारी केला लगे है ई देखत न हमरा कैला अब खाना बनबा खा के मम्मी ई कह दू मामी ऊ कह दू परेशान भ जाइ छी कि कते करू से कहू त ए बाप रे बा ये गदी छोरा के खाना बना के केने खिया दे छ त पहा तू उल्टा दे छ की ओकरा कपड़ा हमी खींच दै छियै स्कूल हमी पठाबै छी खियाबै छी के हमी नहाबै छी हमी के हां से कहू त आ हरदम न खियाबै पिबै त हरदम डटे है के हरदम गाय बात छोरा के के दे है हम दे छियै टोला पड़ोसवा में हमरा लोग कहत रहिया ए त जे प्यार करते से डटतै नै ए आप तोरा भारी ले गेलै ने हमर नाती त तोरा भारी ले गेलै त कोनो बात नहीं हम दाबै छी नाती के त जाउ न दया न केकरा शख लागल है बच्चा राखो के 10 गो झंझट वाला काम जाओ हमरा बेटी के कोनो सर संपत्ति नहीं ऐसे बात नहीं एकटा धियन पुतन घर में रह छै त हंसी खुशी हरदम रहै छै लेकिन तोरा हमरा हो त एक दिन जाओ त ने नटंकी करू त बुझलिए कि ने एक दिन हमरा हो त धिया पुता तब खेलाय मन से बेटी के बच्चा के लाइफ के घर में नहीं राखू बोझ बना के दीजे जमाई भाग ना ई तीनू ने अपना के पैर करी कतू ने जकरा कह देबै ना त नाम नहीं लेते एकर बेटिया नहीं ई लेते तई द्वारा कथि ए अच्छा त जरला ई खानदान के मत आइरो जे नगा नटीनी से मत आइरो पर गाल है हमरा बताओ त जब तब जे नहीं त दुलारा माया कैली तब हम देखाबै छी नटंकी घर में हमरा त धियान पुता ले शहंदा ले गेल त हेतै हमरो एक दिन आय त से बात नहीं है जाऊ ना त से आ चल बौआ एकर बाप के ई जरला ई गो के जाओ चल तो खाना पिनाय हगनाय मुतनाय सब मामी बाबा का हमी करू मतारो त बैठ के खाली ठूसतै कहल कै जे जेना पौरहिया गाय नहीं होय साले साले जन्मबै आ नहीं समरे त भौजा लाब के ध दै फेर एकटा पेट में वो जन्मैती त हमे ल ध एती के सुन ना गे के सुन नै छै कथि एकटा चमेटा तोरा ठीके भेज दो कथि भेलो बाजार से नाचले चलेले ओते मोह के कपड़ा किनबे पैसा रहते ओते तन किन दबा खाली सब दिन ओने कहै छी ग ओहिने कते दस किन टोल पर आदमी किन के दस कपड़ा लता हम अपने भाई के किने छी हमर पप्पा दे है त दै छु एकर मतलब की हैं पप्पा दल के त नहीं भेला चल चुपचाप हमरा नै टोक खा बुझलिए ते हर भए गेलै लेकिन नाथी ई बात सब छौ ने जे मताय के नहीं कहने त दुख भ जात रहै छै बाबू हां नाइत के लोग कत जाय छथिन आ जाय छै दिए ला बौआ ला एकटा है ने हरा के बेटी हरदम रहे छै छोरा के हमकाबैत दबगाबैत ओइसे नहीं कहली दाबै छी छोरा के छोट मन हरदम होइत रहे बाबा बेटी ल हां जाइत त बच्चा दुबराइयो बहुते गेलै बड रहे छै हमका हम नहीं रहली घर में हरदम हमकाबैत दबगाबैत रहे छै ले चल आ ई बात से मम्मी के नहीं कहिए बौआ यौ ए कुकरा पगड़िया यौ आयो ई साल हमरा जतरा पहर हमर दुश्मन केला टोकैया ए सुनू ना यो हमरा जतरा पर अहाँ जतरा नहीं बिगाड़ू हम बेटी घर पर जाइ छी अहाँ के बात हमरा कोनो सुने के जरूरी नहीं है कोन आदमी छै यार बात ने सुन चाल के ए ई सार जा रहल छै बेटी के गांव एकरा एते घमंड छै जहिना ई 5000 खातिर हमर भैंस खोल के ल गेल आ उल्टे थाना में जाके हमरा बेइज्जत करेलक एकरा यह मौका छै रुक गुगला रुक यो मिता आय यार कते दूरा जाब चलू एहि में फिर ले छी एहि में फिरबा त नहीं मिता एहि महीना के नहीं दैस लेत डेराय आ रूपचंद ने छिकला आ डराय छी चलू न एहि महीना रहो अच्छा कोनो महीना रहो हम कतो सार के विश्राम कर लेले चलू नहीं मिता अरे झटै के नाना हो हमरा नहीं होए चलल टांग दुखा आ टांग दुखाए नाती अच्छा नहीं कोनो बात हम तोरा बोको पर ध ले छियो अच्छा ले चढ़ अरे बिस्कुट लेबे ले हम फोड़ दे छियो ले ले खो एक हाथे खो ना ले ना हम पकड़ने रहे छियो तू खो ना ल का ले चल सर चल चोरी त टेपी गेला चल तोरा एकर दशा छूने छौ चल ले गुगला ले चल तू त हमरा लगे डांड भड़का देबे की एकदम बूढ़ भ गेली वाला तो डांड रही है एकदम दुखाइत आ तू लधना पर चढ़ जाय छ हमरा हौ दौगा हौ लोग सब हौ हौ बच्चा चोर हौ हौ दौगा हौ लोग सब हौ कत था बच्चा चोर लगे हौ बच्चा चोर बच्चा चोर जा तू लटंगी करे जा हौ अरे बता भगे दबाओ हौ दौगा हौ लोग हौ तुम लोग भाग रे बच्चा चोर हौ बच्चा चोर हौ बच्चा चोर हौ दौगा हौ बच्चा सुन छी आवाज बच्चा चोर हौ दौगा हौ कत बता ए सुन देख दियो पहिले कमर हौ ना हो बच्चा चोर बच्चा चोर बच्चा रे सारे रे यार सब आदमी रे सारे यार सब ए नरसिया हौ दौगा हौ लोग सब हौ बच्चा चोर हौ रे बच्चा चोर के बच्चा चोर देखी रे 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 बच्चा के प्रश्न अरे थोड़ी भाई मार बात बात सुनता अरे थोड़ी भाला वाला मारो हौ लोग हौ ई है मार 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 अरे कनी हमरा मत दे तू जब हमर बात बुझल हो हमर नाती हो हम अकेला मारे जा हमर बात सुना ना नाती है और राम राम के जा और माइकी के जाओ बच्चा एक एको बेर नहीं बजे ए बजा है बिस्कुट खिला दे हमर ये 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 रुकू ना तो ए सुनो ना, काकी। हमरा बुझाय ए, चुप। चोर नहीं है ए तू का बिस्कुट रखने है देखो बिस्कुट बात तो पहले सुन बाप रे बाप ना करो तो बच्चा घाते घाते मारो मारो जल्दी घर जाई चली रुकते कथी देखो त अम्बा बेटी घर जाई चली हमर नाती है नहीं बुआ ना ना गुड बाय जी रुको हम बच्चा से पूछे जे अहाँ के की जे नाना पूजा ले गलिया हमर नाती लिया बेटी घर हम जाई चली वो तोरी ना ना है ए बजे नहीं छै मुंह से गई ना नाना छिया बौआ राव नाना के नाम कथी है गूगल हां त फिर ओकरो नाम पूछबे तब ना तोहर नाम कथी है हमरा नाम गूगल या तोरा सब नहीं पूछ छिल का हमरा जोजे पीट दे लगा आ झूठ बज रहल है यार ये सार झूठ बाजी हमर गौया है कि नहीं नहीं ई सब अहाँ के हमरा भरम में रख रहल है तो दुश्मनी साधल का बच्चा के पूरा झूठ पूछ के केना कही उ तो नाच देखत बेचारा के मार खिया देला तू हो बुढ़बा हो हमर नाना चले कला मार खियाला देखत बच्चा भंग कर रहले तोरा कोनो दुश्मनी है ओकरा से के दे मर दे तू सब भरम में बुआई छ बच्चा के बिस्कुट के लोभ देने तेने बाते झूठ बाज रहले बच्चा ना ना हमरा तोरा हां एनरा बता गूगल नाम काला नाम बता बउआ एकरा से तोरा कोनो दुश्मनी है दुश्मनी सार हमरा में आ दुश्मनी साध लगा चोर रहे जे तू भाग दिए ना ऐसे कहू तहां से बच्चा चोर राम दे राम कहे छै माइकी कहे छै भर है ई एकर मतलब ई है गलत उ नहीं गलत अच्छा हमरा विचार से असली चोर त ई बुझाइयो मुंह कथी ताकल छ दही न त दोसर घर भी हट पटिया पटिया हट जो हट जो यो यो छोड़ दियो पुग गेले ओकरा तू एने केला लगा केला ओकरा मार खियो लगा की बात है हमर पर्सनली दुश्मनी चले एकरा से तो हम सोचलिए जे बच्चा के चोर के हल्ला है तो वही बहाना का एकरा मार खिया देते देख लिया तोरा कोनो शरम नहीं होय है कोन रंग के बूढ़ है पतित बूढ़ बा कहीं के निर्लज नहीं अखनी ओकरा जान चल जीते के ओकर हकदार रहते हैं कथी देखबे जा तू हमरा तू आग देखबे देखबे जा सार ए बुधियार सब तोरा सबके कनी विचार करे के चाही कि वास्तव में सही तथ्य की है अब ओनाहिते बच्चा तोड़ के हल्ला उठा के निर्दोष आदमी के पीट देल बाबा बच्चा छोड़ के हल्ला है त हमरा सबके शंका भगल हम जान गेलिए ई पतित आदमी जे छै मारि खियो के अपन दुश्मनी साथ शर्म नहीं तोरा अखनी अखनी जब थाने भेल रही तब ओकरा के जेल में ढुका देतिए हे बाबा हे गलती भ गेल हमरे और से बुझला गलती में मार लागि गेल आ छोड़ बाबा टेंशन नहीं ला है ना जा कथी करबा है आब धोखा से भ गेलै। तू हाथ देखल तोरा सब नहीं बुझता त एकदम खून भ जेती। आ नहीं बुझली चल तो पटिया, चल। बचेली केना के से कहू त बाबा। कनिया तू नहीं रहते त ई रावण और त हमरा जान ल लेती बंद कर हां देती। ठीक है बाबा गलती भ गेलै, जा बेटी काम पर जा। हाँ। जा जा आयो बुढ़वा आ साचो के रहितो तब तू बच्चा के तो जान ल ली तो ताहि दुआरे हम सब अइलिय वो ठीक कैलिय। नहीं कहनाम त बौआ एकदम ठीक है लेकिन कनि वह होश पुरिया के हेते बाबा हेते टेंशन नहीं लल्ला ले जा बढ़िया से जा। ले बुआ तो चप्पल लगा ले जो। ले बौआ ले नाती लगबो। लेकिन हमरो बुझाल कि बच्चा चोरी ऊ त आप सबको भाइये जाए ना। एक उ सार नाती पुतहुआ हर हर खटखट केला घरे पर आ उ हर हर खटखट हमरा बाट में बिसा गेल। आइ त हम खून भ जेती। चल ले चल नाती।